जय मिथिला, जय मैथिली। मिथिला समाचारसँ हम अहाँ सबके ई कहऽ चाहै छी जेकि आइ जे छै पञ्चमी, से तऽ सबके पता हैत ओना। आओर ऑलरेडी तऽ आइ काल्हि देखै छियै फेसबुक, यूट्यूब, मतलब सोशल मीडियाके वजहसँ तऽ हर किछुके पता चलि जाइ छै जे कोन दिन कोन पाबनि छै, नहि छै, केना होइ छै, नहि छै, मोबाइलो चीज छै आओर देखलासँ तऽ आइ जे अछि पञ्चमी, ताहिमे जे न्यू न्यू शादीवाली सब छथि, जिनकर पहिल बेर छनि आइ मधुश्रावणी एहिबेर, तिनका सबके तऽ काल्हिएसँ, मतलब काल्हिएसँ की, 10 दिन, महीना दिन पहिलेसँ रहै छनि उत्सित, मतलब खुशी जे एहिमे नया नया हर चीज, नया कपड़ा, गहना गुड़िया, जिनका जतेक होइ छनि ततेक करै छथिन। सब किछु होइ छै। काल्हि खना अहाँके ओसब नहा खा कऽ खेने हेता। पाबनि जे सब केलथि हेँ से सब नहा कऽ अरबा अरबाइन खाना खेने हेतथि। एकर बाद अहाँके काल्हिए खना जे छै मैना पात परमे, केरा पात परमे मेहदीसँ आओर सिन्दूरसँ आओर काजलसँ, हर किछुसँ नाग पारल हेथिन। मतलब एतेक पैघ पाबनि छै से सब किछु, मतलब काल्हिएसँ फूल लोढ़ी स्टार्ट भऽ गेल हेतनि। काल्हि खना फूल लोढ़ि कऽ अनने हेथिन जे ओहि फूलसँ आइ पूजा हेतै आओर भेल हेतनि। तऽ जतेक भी नव विवाहित सब छथि, से अपन सोहागके लेल आओर अमरके लेल ई पाबनि सब करै छथि, जेकि बहुत पैघ पाबनि सब छै। आइ जे 10 दिन, 15 दिनका जे ई पाबनि होइ छै, ओहिमे पूरा अहाँके अरबा अरबाइन खाय पड़ै छै। बाहरके किछु नहि खा सकै छी, प्याज लहसुन किछु नहि। नियम निष्ठासँ नया बर्तनमे, नया गैस, हर किछु हेबाक चाही, ओहिपर बनल, ओहिपर आदमी सूर्योदय